सबटा दोकान में के सलाइ भीज गेल। माय हम जाइ छियो काम पर। ए, सुनू ने एने। देखी कतऽ जाइ देखी छियै? तोरा एक सए दिन कहै छियो हम कतौ विदा होय तऽ हमरा नहि टोकल कर तू पीछा से। पूरा जतरा हमर खराब कऽ दे। तोरा टोकला से बुझै छी ने हमर कतेक नुकसान भऽ जाइया। तऽ अहाँ हमर घर वाला छी, हम अहाँके कनिया छी, तऽ अहाँके नहि कहबै। कोनो घर वाला नहि, कोनो घर वाला नहि। आइ तक तू हमरा बच्चा देले हैं जे हम तोर घर वाला बनियौ हैं? ओहिमे हमर की दोष छै? आँय, हम तऽ अपना जानते कोशिश सब रंग के करै छियै जे हमरा खेत कखन पटा से दैले भगवान से दैले। नहि पानि हमरा खेत में कऽ देलक। हाय। हरदम ई टोका टोकी पीछा से करैत रहै छै। देखी देखी अखन तो विदा भेलो खेत पर काम करे के लेल तऽ हमरा टोकि देलको। एनी एनी अध्यक्ष आइ गे, तोरा जे 100 दिन मना कलियो हन जे शुभ काम के लेल अगर हमर बेटा कतौ जा रहल छै तऽ काली बिजली के तरह रास्ता नहि काटल करही, हमरा बेटा के नहि काटल करही, तऽ भेजा में नहि घुसै छौ गे सौती। आँय? हमर सास छियै, ई हमर घर वाला छथिन। हम तोहर घर वाला तोर वाला नहि छियौ। अहाँ सबके नहि टोकबै तऽ हम गाँव टोला के लोक के टोकबै। गे टोकै वाला लोक काम करै छै तब जाकऽ लोक ओकरा सेवा करै छै, बर्दाश्त करै छै, ओकरा लोक चाहै छै, हरदम घरमे ओकरा टोक, महारानी टोक, बना टोक। के रखै छै। गे पुलसरी तोरा सन के पुतहु के तऽ मुँह लोक देखतै ने तऽ ओकर भरि दिन दिन खराब भऽ जेतै। एहन नहि बोलियौ माँ, ए भगवान तऽ केना हमरा बोलते, केना बोलते? हमरा माय के कहै छी एहन नहि बोलही। रे हे भगवान, कनको तऽ दया कर, कनको तऽ रहम कर। नहीं बेटा तो बेटियो तो दादा। एहन समैया एलै गहुमा महगा भेलै, किया हो रामा कने विधि जिनगी बितेबै रे की, किया हो रामा कने विधि रोटी लोग खेतै रे की। हे भगवान, कोन पाप के हमरा सजा दे रहल छा? एगो एगो बेटा बिना एगो बेटी बिना दुनिया अनार कैले छा। दर दर के ठोकर खा रहल छी। सास कहाँ तक घर वाला भी ताना दैया। सुतैत उठैत खाइत पियैत कतौ नहि हमरा गुजारा होइया। अरे बाप रे बाप रे, घर से जे थाकल ओहि वन में जाइ छी तऽ बाँहक पोता सबके जे कहै छी, जखनी दमकल वाला लग जाइ छी ओ छिड़िया अलगे, ट्रैक्टर वाला के कहै छी जे 2 कट्ठा छुटि गेलै बिच्ची वाला खेत जोत दहो, ओ बाँहक पोता से झगड़ा भऽ गेल अलगे। आ घर में जाय आबै छी तऽ कलमुही के जे मुँह देखै छी हम तऽ मन होइया कि सोहिजन गाछ पर से फिसलि कऽ हम गिर जैतौ रहे। हाँ हगै हगै बच्चिया के जन्म हरा शंख, जब देख तब अक्सर और घर में गिरबैत रहैया, जब देख तब रे बाप रे बाप रे, अखनी दवा से टकरा के हम मर जाम गे मेघ में। उठ उठ यानी की का तोहे एगो पुतौ छी गे? आगे हम जे बियाह कऽ के घर में एलियै रहे सोरहिया खानदान में, आँय तऽ गे अबिते एलियै आ एगो बेटा बियाह लेलियै, आँय गे 2 गो बेटी बियाह लेलियै। हमर सास लक्ष्मीनिया न धैने रहे हमरा आ सब राजपाट के ना हमरा में दनदनैले की रहै छलियै गलती है घर में। माय? आँय? हमरा में की गलती है से? तोरा में? हमरा एते गे तोरा में सारा नीचा से दर्द ऊपर तऽ सब अब गुने छौ हरा शंख ने, एगो ठीक से तू अंगना घर के काज उदम सम्हारै छी ना, तू हमरा बेटा के खुश कऽ पाबै छी ने, तू हमरा पोता पोती दऽ पाबै छी। तोरा आरती देखेबो के धचियो, आरती देखेबो के गे। तोहर तऽ ई मनहूस के चेहरा देखै छी हमे तऽ मन होइया देह में पानि ढारि कऽ खा लेती रहे हम। हाँ बाप रे बाप। माय, एते हमरा मारै छियै सब गोटा, हम बहुत बर्दाश्त कैली। हमरा में कसूर है तऽ कहू? सब तऽ ऊपर वाला के हाथ में छै बेटा या बेटी दै के। केकरो जल्दी दऽ दै छथिन धोता हैं माय धोछिया माय देख बौआ हाँ मोर काम पर नहीं गेलही की काम लगते ए मनहूस के जे चेहरा देख लेलिए पीछा से जे टेक देलकौ जब तक ई रहतो घर में तब तक कोनो काम नहीं सफल होए वाला छो ठीक तू कहले ठीक तू कहले ए धोछिया जनमल के रोज रोज चार बेर का उठावना दैत दैत अब हमहूँ थाकि गेली गए एतऽ से निकल एकरा घर से निकाल नहीं माँ हमरा घर से नहीं निकालू तोरा ले आबै घर में कोनो जगह नहीं छै तू एतऽ से जगह खाली कर हम अपना बेटा के लक्ष्मीनिया पोता पट से कऽ देबै और झट से एतै आ लट से हमरा एगो बेटा पोता दऽ देतै नहीं माँ हमरा घर से नहीं निकालू झिक बेटा गिरा दे तू हमरा झिक न रे चल निकाल निकाल तोरा भी घर में कोनो जगह नहीं छो नहीं ओन्ने कतऽ लऽ जाइ चल निकाल हमरा घर से नहीं निकालियो तू हट एकरा हम निकाल हट हमरा घर से नहीं निकालियो रे हट नहीं आनी आन तू तोरा घर से नहीं निकाल कोई बात नहीं एहिमे हमरो कोनो कसूर नहीं छै पुतहु जी सबसे अच्छा हमरा आरती निकाल दो है ना एहिमे हमरो कोनो कसूर नहीं छै कियाकि हमरा घर में अहाँ रहबै तऽ हमरा पोता पोती चाहबे कर आ बेगर पोता पोती के हम एक मिनट रहै वाली नहीं छियै आ न हमर बेटा रहै वाला छै एक मिनट धिया पुता के एतऽ से निकाल निकाल एकरा हमरा घर नहीं आई है नहीं तऽ धोछिया हम फेर जिंदा जला देबो तोरा जब तक ई कोनो घर में रहतो कोनो काम नहीं सफल होइ छै बौआ हाँ चल भरि पेट मार भात खायब हम नून दऽ कऽ बुझलै धोछिया जे रहब आबिते आबै छलहुँ ओकर चेहरा देखै छलहुँ तऽ हमरा बी पी हाइसँ लौ लौसँ हाइ होइत रहै छलहुँ पानि तक नहि घोटाइ छलै मार के पीते चल दुनू माय चल। बन ई डीलरवा पहिले 2 किलो के गहूम दै छलै जा भैया जा हाँ भैया की बोलो के कथी ला कनै छी ये उठ ना देखी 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 की भेलो कथी ला कनै छी की भेलो कोई मारलक वहाँ जेकरा नसीब में आग लगल रहते से गनबे नहीं करते केना के हंस सकले केना के चलि सकले केना के बोल सकले तकर घर केना बैस सकले ये अरे भेलो की से पहले बाज ना हमर घर वाला हमर सास मार पीट के गंजन कऽ के घर से निकाल देलकै मार पीट के गंजन से निकाल घर से निकाल देलको गंजन क के कथी ले हुनका पोता चाही भगवान हमरा सुने नहीं चाहती नहीं पोता तो एगो पोतियो तो दे देते उनका जे हमरा घर में रास बास हो जैते मार तोरी भाई देखी दाई ई बात तो ठीके कहे सास ससुर बाझिन के कतो गुजारा नहीं होय वाला है ने नहीं रे ने ससुरा आ तू जे हमरा यहाँ आलिहन तू बाझिन छी हमर कन्या के 2-3 महीना के धिया पुता पेट में कहीं तोहर छाया एकरा लग जेते तऽ फेर इहो निपुतर भऽ जेतै इहो बझनिया भऽ जेतै आँय? यौ ई मनुष्य कथी लए चलल अपना दुआरि पर बाप पता रे नहीं हमरा कुछ बाप। समझ में ना आबो देख बहिन तोरा से हम हाथ जोड़ै छियौ कॉल जोड़ै छियौ तू एतऽ से चलि जो हमरा दरवाजा पर से बुझली वापस फेर लौट के चलि जो तू ससुरारि बाजने के कोई नहीं होइ छै भैया किया काने है हंसी खुशी से दू परिवार एहिठिना रहै छियै मनुष्य कहिके आबि कऽ तऽ काने लागल अरे जो ना नहीं तो कतो डेरा डंटा चाहे उधरे कतो मरि धरि जइया कतो चलि जइया जो कनियो लाज शरम नहि होइया आँय एहन किस्मत से तऽ अच्छा है मरि जा कतौ फांसी लटकि कऽ सास ससुर मारि कऽ भगैना हेतै ठीके तब कहलियै एना कर भौजी। कैलैया ठीके कहलियै हमरा मरिए जायके छलै हम गलती केलहुँ जे अहाँ सबके दूरा पर एलहुँ भैया सास ससुर आ घरवला तऽ दोसर कोइके होइ छै लेकिन तू आ हम तऽ एक कोइके छियै हमर दर्द तऽ तू समझ सकला ना हम कथी दर्द समझियो आँय कथी दर्द समझियो तू अगर नीक रहती कि ही तब तोहर दर्द समझती क्यों लेकिन तू बाझिन छी तोहर कथी दर्द समझियो जो जो भगवान जय रास्ता से लान वही रास्ता से तू निकल जो जो निकल जो गैया भगवान हमरा जलमे किए देला किया देला हमरा जलम हमरा माय के कोखे में मार दीता नहीं तो हमरा जलमे नहीं दीता कि हमरा कपार में लिख के भेजला दर दर के ठोकर खाइ छी ससुराल से घर वाला बिगला देला सास बिगला देला नहीं आदमी सहोदर भाई बिगला देला बाजिन के ई दुनिया में कतौ नहि गुजारा छै, न नैहरे बास न ससुरे बास।